आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूम हैत, अहाँक तऽ मालूम भऽ गेल हैत कि हमरा लोकनि पवित्र बाइबिल के एहि क्रमबद्ध अध्ययन में आजुक दिन यहूदाक पोथी में पहुँच गेल छी। तकर हमरा लोकनि पहिल अध्याय के 1 पद और 2 पद के देखब। पहिल 3 पद में यहूदा अपन पत्री के लिखवा के अवसरक बता रहल छथि जे कोन अवसर पर अपन पत्री के लिखने रहैत। यहूदा हमरा सभक बजताह जे ओ उद्धारक एकटा नव विषय पर किछु लिखऽ चाहैत छलाह, मुदा परमेश्वरक पवित्र आत्मा हुनका एकटा ललका चेतौनी के चिन्हक देखौलथि आर हुनका कहलनि आ निर्देशित देलनि जे अहाँ विधर्मी के कालक ऊपर ध्यान देबाक अछि। अर्थात अहाँके विधर्मी के कालक ऊपर ध्यान देबाक अछि जे कलीसियाक ऊपर आबयवला अछि बा अबैया अछि। एतद परमेश्वर विश्वासी के आश्वासन देबऽ चाहैत छथि। आउ आब हमरा सब पहिल पदक कने देखब जे अभिवादनक के पद थिक। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ देख सकैत छियै खोलि कऽ। यहूदाक दिस सँ जे यीशु मसीहक दास आर याकूबक भाय छथि, ओहि सब बाजल लोकक नाम जे परमेश्वर पिता मे प्रिय और यीशु मसीहक लेल सुरक्षित छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यहूदाक पत्री तकर 1 अध्याय के 1 पद मे देखैत छी। आ जेना कि हम परिचय में बतेने छलहुँ हेँ जे यहूदा अंग्रेजी के प्रक्रिया अर्थात प्रतिक्रियात्मक वादक नामक मददसँ आयल अछि। अर्थात नवा नियम में 3 एहन लोक छथि जिनहक नाम यूदस रहनि, मुदा हमरा सभक लगमे एकटा बड नीक साक्ष्य अछि जे एहि पोथीके लेखकक विषयमे कहैत अछि जे प्रभु यीशु मसीहके अर्ध भाय ओ छलाह, अर्थात सांसारिक भाय हुनक रहैत। यीशु मसीहक दासक खवास ओ शब्दक अर्थ होइत अछि बंधुआ मजदूर। ध्यान दियौक, प्रभु यीशु मसीहक दास वा खवास जाहि शब्दक अर्थ होइत अछि बंधुआ मजदूर, ओ प्रभु यीशु मसीहक संगे अपन कोनो शोणितक सम्बन्धक विषयमे दावा नहि करैत छथि, जाहिसँ वा जाहि बातसँ हुनका कोनो तरहक घमंड आबनि, जे बात हुनका एकटा बड ऊँच स्थान, दिव्य स्थान दऽ देतनि, एहि बातक लऽ कऽ ओ कोनो तरहक दावा नहि करैत छथि। आर एहि बातक महक आरंभिक कलीसियामे उठल रहैक। प्रेरितक कालक बाद बहुत लोग अपन सम्बन्ध प्रभु यीशु मसीहके परिवारक संगे जोड़ैत छलखिन, किएक तऽ ओ सब अपना आपके बड पैघ साबित करबाक प्रयास करैत रहैत। ग्रीक भाषाके एकटा महान शिक्षाविद अपन अभिव्यक्तिमे एहि तरह एहि बातक राखैत छथि। यीशुके यहूदाक अपन सम्बन्धक विषयमे संकेत नहि करैत छथि। दोसर गपमे यीशुके विषयमे अर्थात यहूदा अपना विषयमे प्रभु यीशु मसीहसँ कोनो सम्बन्धक संकेत नहि करैत छथि जे प्राकृतिक वा वास्तविक सम्बन्धक दिससँ संकेत होइक, जे आत्मिक जिंदगीके पराकाष्ठा नहि होइक। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी लूका रचित सुसमाचार तकर 11 अध्याय 27 और 28 पदमे एहि बातक ऊपर ओतो विचार अभिव्यक्त कयल गेल अछि। एहिठाम मसीहके धरती परक रिश्ताके विषयमे बताओल गेल अछि। अर्थात एहिठाम ओ बता रहल छथि कि धरती परक हुनक रिश्ता की रहनि, तकरा विषयमे कोनो तरहक घमंड हुनका अन्दरमे अर्थात यहूदाक अन्दरमे नहि छनि। याकूबक भाई जिनका विषयमे हम परिचित छी वा अहूँ परिचित होयब, ओ बाजने छलहुँ हेँ, जाहि तरह यहूदा अपना आपके प्रस्तुत करैत छथि, यहूदा और याकूब दोनों प्रभु यीशु मसीहके अर्ध भाई छलाह, अर्थात सांसारिक भाई रहथि। और याकूब अर्थात याकूबक नाम प्रेरितक पत्रीक लेखनमे सेहो छनि। हुनका विषयमे प्रेरित पौलुस बताने छथि, अर्थात प्रेरित पौलुस हुनका विषयमे बतौने छथि जे यरूशलेमक कलीसिया एक स्तंभ छलाह। दोसर गपमे हुनका विषयमे प्रेरित पौलुस बाजैत छथि कि ओ यरूशलेमक कलीसियाके एकटा बड अस्थिर स्तंभ रहैत। हुनका सभक लेल परमेश्वर पिताक पवित्रताक गप करैत छथि। ग्रीक भाषाक महान पाठ्य पुस्तक नेसेल आर वेस्टकॉट में एहि बातक विषयमे बताओल गेल अछि आर हमरा सब ओहि बातक प्रयोग आनै छी। ओहिमे आगापे शब्दक क्रियाक रूपमे उपयोग होइत अछि, जकर अर्थ होइत अछि प्रेम केनाइ। एहि शब्दक बदलामे हमरा लोकनि एहिठाम जाहि शब्दक देखै छी जकर अर्थ होइत अछि पवित्रता। एतद ओ अपना जिंदगीमे पवित्रताक बेसी स्थान देलनि, प्रभु यीशु मसीहक बेसी स्थान देलनि। हुनका संगे हुनक सांसारिक सम्बन्ध की छलनि तकरा विषयमे ओ विशेष जोर नहि देने छथि, वा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एको रत्ती जोर नहि देने छथि। मुदा अधिकांश विद्वान प्रेम करू ओहि शब्दक अर्थ बताबैत छथि आ तकरा ऊपर अपन सहमति व्यक्त करैत छथि। ओ सब पवित्रताक पक्का नहि मानैत छथि। ओ एहि शब्दक अर्थक आर ओहि बातक बेसी बहुमूल्य बना दैत छथि। ओ अर्थ हमरा सभक पिता परमेश्वरक द्वारा प्रेम कयल जाइत छी। ध्यान दियौक, ओहि शब्दक जाहि तरह ओ सब रूपांतरित कयने छथि, अनुवाद कयने छथि, ओ ई थिक कि हमरा सब गोटे पिताक द्वारा प्रेम कयल जाइत छी। हम अहाँसँ प्रभुक दास कनिये एहि बातक अनुवादक राखि रहल छी जे एकटा महान ग्रीक भाषाके विद्वान छलाह। हुनक अनुवाद बहुत प्रकारे एहि अर्थक बता दैत अछि। यहूदा जे प्रभु यीशु मसीहक एकटा बंधुआ मजूर छलाह और ओ याकूबक भाई छथि, अब हुनका लेल जे कि पिता परमेश्वरक द्वारा प्रेम कयल गेल छलाह और ओ हुनका प्रेमक अस्थायी उद्देश्य रहनि। आ के सब बाजल गेल छलाह जे हुनका बतेबाक महिमाक विषयमे बतौने छथि। एतद हमरा लोकनि देखै छी कि जतेक बात हुनका मनमे रहनि ओहि सभटा बातक ओ बड विनम्रताक साथ अभिव्यक्त करैत छथि। ई अनुच्छेद पवित्र बाइबिलक के बहुत अद्भुत अनुच्छेदमे सँ एक अछि। हमरा सब पिता परमेश्वरक द्वारा प्यार कयल गेलहुँ हेँ। ध्यान दियौक, हमरा सब पिता परमेश्वरक द्वारा प्यार कयल गेलहुँ हेँ आर प्रभु यीशु मसीह के द्वारा बचाओल गेलहुँ हेँ। एहन बहुत शब्द एहि पोथीके अछि जाहि शब्दक ऊपर इजोत केनाइ बड आवश्यक भऽ जाइछ। पहिल शब्द अछि बचावल, आर ओ तऽ इएह शब्द अछि जे यहूदाक पोथीके मुख्य शब्द आर चाभी अछि, जे विधर्मक विषयमे जानकारी दैत अछि, अर्थात विधर्मीक विषयमे बताबैत अछि। और एहिठाम आब तऽ एहि शब्दक प्रयोग आनठाम पवित्र बाइबिलमे नहि कयल गेल अछि, आर ई कतेक डरावना शब्द अछि। मुदा यहूदा एहि बातक एहि दुआरे नहि लिखने छथि जे हमरा लोकनि डराबी, मुदा जे दिनके इजोतमे भेलैक ओ डराबैक, आर नहि तऽ ई सूचनाक स्पष्ट तस्वीर राखैत अछि जाहिसँ विधर्मीक विचारक मनुख जातिके सन्मुखमे उद्गम कयल जाय। एहि बातक विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथीमे एहिठाम देखै छी। ओ आश्वासन दैत छथि, ओ शब्द प्रयोग कऽ रहल छथि जे राखू, जाहि ठाम अर्थ बचावल गेनाइ अछि एहि शब्द अर्थ होइत अछि ओ सब ठीक यीशुक संगे राखल गेल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहके साथे बचाओल गेल छथि। परमेश्वर पिता ओ छथि जे हमरा सबके वा अहाँके राखैत छथि, ओ सब मसीह यीशुमे राखल गेल छथि, अर्थात मसीह यीशुमे बचा कऽ राखल गेल छथि। एहि बातक पद 21 मे बखान भेटैत अछि, अहाँ अपना आपके मसीहके प्रेममे राखू। आर पद 24 मे ई तऽ हुनका ऊपर अछि जे केओ खसैत नहि छथि, अर्थात अहाँ एहि बातक किछुओ बाजि सकलहुँ हेँ जे अहाँ बाजऽ चाहैत छी, मुदा ई उद्धारक पक्का आश्वासन दैत अछि ओहि विश्वासी सभक जे विधर्मी काजमे लिप्त भऽ गेल छथि आ जिनका अन्हारे अन्हार लौकैत छनि, अर्थात इजोतसँ हुनक नेह खत्म भऽ गेल छनि। इजोतसँ नेह खत्म भेनाइ बड खराब बात अछि आ अन्हारसँ नेह भेनाइ आओर बेसी खतरनाक अछि। आ जेनाकि हमरा सब देखब, अहाँ व हम व्यक्तिगत रूपे विधर्मीके कालमे आ अवस्थामे रहैत छी, आर हमरा सब अब कतेक आगाँ उठेबाक जायब, अर्थात जाय दिनक दिस जायब। हम जानैत छी जे एहि सम्बन्धमे कतेक लोक जानैत छथि, मुदा ई सब अछि जे हमरा सब विधर्मीके कालमे रहैत छी, एहिमे कोनो शक नहि, एहिमे कोनो दू राय नहि। और पुनः हमरा सब बचा कऽ राखब एहि शब्दक ऊपर पुनः विचार करब। सांसारिक दुनियामे लोक दू प्रकारसँ भोजनक बचा कऽ राखैत छथि, एक अछि खटास दऽ कऽ आ दोसर तरीका अछि मिठास दऽ कऽ। हमरा सभक युगमे अखन बहुते संत सब छथि। हम विचार करैत छी कि जे ओ सब बचा कऽ राखल गेल छथि, ओ सब खटासमे बचा कऽ राखल गेल छथि आर एहि कारणे ओ सब ओही तरह व्यवहार करैत छथि। हुनका सभक लगमे खटासक अनुभूति छनि, अर्थात खटासक अनुभव हुनका सभक जिंदगीमे अछि। और एहनो संत सब छथि जे सब मिठासमे बचा कऽ राखल गेल छथि, हुनका सभक लगमे मिठास आर मसालाके स्वाद छनि आ सब किछु नीक छनि। हाँ, ओहिमे सँ सब केओ स्त्री नहि छथि, एहिमे दू मत नहि। एहिके बादो जे सब मिठासमे बचा कऽ राखल गेल छथि ओ सब परमेश्वरक द्वारा बचा कऽ राखल गेल छथि। ओ परमेश्वरक अनुग्रहसँ बचाओल गेल छथि जे हुनका बचा कऽ राखने छथि। प्रेरित यूहन्ना हमरा सभक प्रकाशनामे, अर्थात प्रकाशनक पोथीमे ओ बाजने छथि जे ओ सब मेमनाक सोनितक कारणे ऊपर आबि कऽ एहि बातक स्थितिके देख लेताह आ बुझि जेताह, आ ओ सब शैतानक द्वारा कहियो सतावल नहि जेताह, किएक तऽ यीशुक सोनित हुनका हर कालमे बचौतनि। आर ओ मात्र एकटा बात छथि जाहि दऽ कऽ विश्वासी सब अपना आपके बचा कऽ महाकलेशक दिनमे रखताह, अर्थात प्रभु यीशु मसीह मात्र एकटा एहन बाट छथि जिनका दऽ कऽ विश्वासी सब ओहि महाकलेशक कालमे स्वयंके बचा कऽ रखताह। मात्र इएह एकटा बचि कऽ रखबाक बाट अछि, किएक तऽ हमरा सभक अन्दरमे किछु खूबी वा शक्ति नहि थिक जाहि कारणे हमरा सब विजेता भऽ सकलहुँ हेँ। बिनु प्रभु यीशु मसीहके सामर्थ्यसँ कोनो मनुख कहियो विजेता नहि भऽ सकैत छथि। हम ओहि बातक दिस आवश्यक जायब जे उदाहरण प्रभु यीशु मसीह देने छलाह। जहन ओ बजलाह, नीक चरवाहा तऽ हम थिकहुँ हेँ। नीक चरवाहा अपन भेड़ाक लेल अपन प्राण दैत छथि। जँ अहाँ बाइबिलमे देखऽ चाहैत छी तऽ पवित्र बाइबिलमे एहि बातक वाक्यांश यूहन्ना रचित सुसमाचार 10 अध्यायके 11 पदमे भेटैत अछि। आ तहन ओ अपन भेड़ाके विषयमे कथा करऽ जा रहल छथि, हमर भेड़ा हमर बोलीके सुनैत छथि आओर हम हुनका जानैत छियनि आओर ओ हमरा आओर ओ हमर अनुसरण करैत छथि। हम हुनक अनन्त जिनगी देबनि। दोसर गपमे हम हुनका अनन्त जिनगी दऽ देबनि आओर ओ सब कहियो नाश नहि हेता आ नहि तऽ केओ हुनका हमरा हाथसँ छीन कऽ लऽ जा सकैत छथि, किएक तऽ हमर पिता हुनक अर्थात हमरा हाथमे दऽ देने छथि। दोसर गपमे हमर पिता हुनका हमरा हाथमे दऽ देने छथि। सबसँ महान छथि आओर कोनो मनुख हुनका सँ महान नहि भऽ सकैत छथि। एहिठाम ओ पुनः बाजि रहल छथि कि कोनो मनुख जे पिता हमरा हाथमे हुनका दऽ देने छथि छीन कऽ लऽ जा सकैछ। एहि बातक अहाँ देख सकैत छी यूहन्ना रचित सुसमाचार तकर 10 अध्याय 27 पदसँ लऽ कऽ 29 पदमे एहि बातक उद्ग्रहण भेटैत अछि। एहि बातक ओ कहैत छथि, और अब जहन एकटा भेड़ा जहन सुरक्षामे राखल अछि तऽ एहिमे भेड़ाके कोनो विशेषता नहि अछि। एकटा भेड़ा अपना आपके बचा कऽ नहि राखि सकैत छथि। हुनका लगमे तेज नाखून नहि छनि जे ओ अपना दुश्मनसँ लड़ताह आ नहि ओ धौगिए सकैत छथि। एकटा सियार अपना आपके बचा कऽ राखि सकैत छथि, ओ तऽ मुसीबतसँ सेहो बाहर आबि सकैत छथि, मुदा एकटा भेड़ा तऽ ई नहि कऽ सकैत छथि। एकटा भेड़ा तऽ निसहाय छथि। परमेश्वर एकटा भेड़ा कहैत छथि जे ओ जानैत छथि जे ओ बचावल गेल छथि। ओ अपन गुनाहके प्रकट नहि कऽ रहल छथि, ओ तऽ अपन चरवाहाके बड़ाइ कऽ रहल छथि। ओ तऽ बड़ अद्भुत चरवाहा छथि। हमर मित्रवर, जहन अहाँ ई बाजि सकैत छी, जहन अहाँ ई कहि सकैत छी जे अहाँ अपन नीक चरवाहाक सङ्गे अपन जिनगी बिता रहलहुँ हेँ, तऽ ई प्रतिक्रिया बड़ नीक रहत। उद्धारक प्रति पक्का जँ अहाँ नहि छी तहने अहाँ एहि बातक नहि बाजब, आ जँ अहाँ उद्धारक प्रति पक्का आश्वासन पाबि नेने छी तहन अहाँ एहि बातक बाजि सकलहुँ हेँ। अहाँ निश्चय अपन चरवाहाक दिस प्रभाव आनैत छी, किएक तऽ ओ कहैत छथि जे ओ अहाँके राखि सकैत छथिन। ओ कहैत छथि जे कोनो सृजित वस्तु वा जीव अहाँके हमर पिताके हाथसँ छीन कऽ नहि लऽ जा सकैत छथि। एकटा प्रश्न नहि अछि जे अहाँ हुनका पकड़ि कऽ राखि सकैत छी। प्रश्न तऽ ई अछि जे ओ अहाँके पकड़ि कऽ राखने छथि। ओ कहैत छथि कि जे केओ हमरा लगमे आबैत अछि आ ओ हमर भऽ गेल छथि। आओर ई बात अहाँके विश्वासक ऊपर निर्भर करैत अछि जे अहाँ हुनका ऊपर विश्वास कऽ रहलहुँ हेँ कि नहि। जँ अहाँ विश्वास करब तहने अहाँ नीक फल पायब, आ जँ अहाँ विश्वास नहि करब तऽ अहाँके नीक फल नहि भेटत। अहाँ देखियौक, उद्धार परमेश्वरक वचनके ऊपर आधारित अछि। ई अहाँके ऊपर नहि अछि जे अहाँ विश्वास करब कि नहि। अहाँक उद्धारक आश्वासन ओहि बातक ऊपर आधारित अछि, किएक तऽ ओ एहि बातक बड़ स्पष्ट कऽ देने छथि। अर्थात ओ एहि बातक बड़ स्पष्ट कऽ देलनि जे अहाँक उद्धार तऽ निश्चित अछि। एहिठाम यहूदाक पत्रीमे हमरा सब विधर्मीक कार्य स्याह दिनमे बचा कऽ राखल गेल छी आओर परमेश्वर दिस हमरा सभक ओ बचौने छथि। अर्थात विधर्मियों के काल में हमरा सब बचा कऽ राखल गेल छी आओर पिता हमरा सभक रक्षा रखवाली करैत छथि। ओ अपना लोकक जे हुनक छनि बचा कऽ रखताह आओर बचावल गेल। हमरा सब खाली मसीह यीशु में बचावल नहि गेल छी, मुदा हमरा सब हुनका में सुरक्षित सेहो पावल जाइत छी। प्रभु खाली बचाइएके नहि टा राखने छथि, मुदा हमरा सब गोटेके सुरक्षा सेहो प्रदान करैत छथि। मुदा हमरा सब बाजल गेल सेहो गेल अछि जे शब्द अछि बाजल गेलहुँ हेँ। आ जेनाकि ई शब्द पवित्र पोथीमे प्रयोग कयल गेल अछि, ई खाली हकारेटा नहि अछि जकरा पठाओल गेल अछि, मुदा ई तऽ उद्धार अछि आर स्वीकार कयल गेल अछि आर वास्तविक बतावल गेनाइ अछि, किएक तऽ ई बात परमेश्वरक आत्माक द्वारा सम्भव भेलैक। हमर मित्रवर, हमरा सब पवित्र पौलुसक दिस ताकैत छी, हुनक अभिव्यक्तिके देखैत छी, कने हुनको अभिव्यक्तिक दिस अहाँ देख सकलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियोक पोथी 1 अध्याय तकर 22 पदसँ लऽ कऽ 24 पदमे हमरा लोकनि एहि बातक पाबैत छी। यहूदी तऽ चिन्ह चाहैत छथि आर यूनानी ज्ञानक खोजमे छथि, मुदा हम तऽ ओहि क्रूसक ऊपर चढ़ावल गेल मसीहके प्रचार करैत छी, जे यहूदीक लेल ठोकरक कारण और आन जगतक लेल मूर्खता अछि, मुदा जे बचावल गेल छथि, की यहूदी वा की यूनानी, हुनका सभक नजीक में मसीह परमेश्वरक सामर्थ्य और परमेश्वरक ज्ञान छथि। हम जहिया कहियो एहि पदके पवित्र पोथीसँ पढ़ै छी, हम बड रोमांचित भऽ जाइ छी, हम बड आनन्दित भऽ जाइ छी। अहूँ पढ़ि कऽ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ। पहिल कुरिन्थियोक पोथी 1 अध्याय 22 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि। हमर मित्र, जँ अहाँ मसीहके पावल जाइत छी तऽ परमेश्वरक ज्ञान आर हुनक शक्ति अहाँके अन्दरमे पावल जायत, आ जँ हुनका ऊपर विश्वास राखै छी तऽ अहूँ बजावल गेल छी, अर्थात अहूँ बजावल गेल छी कहा सकलहुँ हेँ। हमरा तऽ पठावल गेल अछि, आ जहन ई स्वीकार करल जाइत अछि आ विश्वास करल जाइत अछि, आ तहने हम वा अहाँ मसीहके स्वयंके बाजि सकलहुँ हेँ। आ ठीक एहि बातक एहिठाम यहूदा बाजि रहल छथि जे बड़ नीक रीतिसँ प्रतिक्रियात्मक निकलैत अछि। आर पौलुस हमरा सभक लेल आगाँ आबैत छथि। दया और शांति आ प्रेम अहाँके बढ़ि चढ़ि कऽ मिलैत रहैक। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम दोसर पदमे देखै छी, यहूदाक पत्री 1 अध्याय के 2 पदमे, दया और शांति आ प्रेम अहाँके बढ़ि चढ़ि कऽ भेटैत रहैक। हमरा सभक एहि तीनों शब्दक अंतरणके जनबाक अछि। ओ शब्द अछि दया, शांति और प्रेम। भऽ सकैत एहि बातक विषयमे वा एहि तीनों शब्दक आपसमे बड मजबूत सम्बन्ध अछि, एहिमे संदेह नहि, एहिमे कोनो तरहक शक सेहो नहि। एहि विषयमे जानबाक अछि। प्रेम परमेश्वरक स्वाभाविक गुण छनि, किएक तऽ परमेश्वर प्रेम छथि, ओ दयासँ भरल छथि आर ओ अनुग्रह प्रदान करैत छथि। परमेश्वरक प्रेम समस्त मनुख जातिक ऊपर रहैत छनि, किएक तऽ परमेश्वर एहि जगतसँ ततेक प्रेम कयलाह। ई हुनक इच्छा छनि कि ओ एहि जगतसँ और अपन सृष्टिसँ प्रेम राखैत। एहि बातसँ हुनका केओ मना नहि कऽ सकैत छथि। केओ नाश नहि भऽ जाय, ई परमेश्वरक मुख्य इच्छा छनि। आजुक दिनमे ओ एहि धरती पर समस्त मनुख जातिसँ प्रेम करैत छथि। ओ केतबो पक्षपात नहि करैत छथिन। दोसर गपमे ओ किनको पक्षपात नहि करैत छथि, ओ पक्षपाती नहि छथिन। अहाँ निर्गमनक पोथीमे घुरि कऽ जाकऽ देख सकलहुँ हेँ, परमेश्वर मूसाक जकाँ मनुखक सेहो बड स्पष्ट कऽ देने छथि। ओ हुनक प्रार्थनाक उत्तर एहि दुआरे नहि देलाह जे ओ मूसा छलाह, मुदा ओ हुनकासँ एहि बातके लेल हुनका उत्तर देलनि कि हुनकासँ प्रेम राखैत छथि। किएक तऽ हमरा लोकनि ओहिठाम पवित्र पोथीमे देखै छी, लिखल गेल अछि कि हम जिनका ऊपर चाहब हुनके ऊपर दया करब, अर्थात जिनका ऊपर हम अनुग्रह करऽ चाहब हुनके ऊपर हम अनुग्रह करब। निर्गमनक पोथी तकर 33 अध्याय आ तकर 19 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, किएक तऽ ओहिठाम एहि बातक बड पक्का आश्वासन देवल गेल अछि। ई बात परमेश्वरक हाथमे छनि, ओ अपन हाथमे राखैत छथि कि जिनका ऊपर दया करता है हुनके ऊपर करता, आ जिनका ऊपर नहि चाहता हुनका ऊपर दया नहि करतथि। परमेश्वर मूसाक प्रार्थनाक उत्तर देलनि, किएक तऽ एहि बातक अभिव्यक्ति ओ स्वयंमे पाबैत छथि आ ओ समस्त प्राणी मात्रसँ एहि तरहे निपटैत छथि। हमर मित्रवर, आजुक दिनमे परमेश्वर अहाँसँ प्रेम करैत छथि, आ जँ अहाँ जानै छी जे कतेक ओ अहाँसँ प्रेम करैत छथि तऽ अहाँके हृदय घुरि जायत और अहाँके आँखि नोरसँ भरि जायत। आब अहाँ स्वयंके परमेश्वरक प्रेमसँ अलग हुनक अनुभवक कऽ सकैत छी, मुदा अहाँ हुनक प्रेमक बहुत नीक रीतिसँ स्वयं अनुभूत कऽ सकलहुँ हेँ वा अलग भऽ कऽ एहि बातक ऊपर विचार कऽ सकलहुँ हेँ। अहाँ सूरजक चमकसँ मना नहि कऽ सकैत छी, अर्थात अहाँ सूरजके चमकैसँ मना नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके अधिकारमे नहि अछि। हँ, अहाँ छाता ओढ़ि कऽ सूरजक किरणके अपना ऊपर आबयसँ रोकि सकलहुँ हेँ, ई बात अहाँ कऽ सकैत छी। यह बात पिताक संगे लागू अछि। केओ पिता परमेश्वरके मनुख जातिसँ प्रेम करैसँ नहि रोकि सकैत अछि, मुदा हँ, ई मनुखक ऊपर अछि कि ओ हुनक प्रेमक अपना ऊपर वा अपना हृदयमे आबऽ देन वा नहि। जेनाकि अहाँ छाता ओढ़ि कऽ अहाँ सूरजक चमक आ तकर चमचमाइत इजोतके अपना ऊपर नहि आबऽ दै छी। हँ, एहन किछु छाता अछि जाहि मध्यमे अहाँ परमेश्वरक आजुक दिनमे नहि देखैत छी। ओ सब रोकि सकैत छथि परमेश्वरक आशीषके। ओ छाता परमेश्वरक इच्छाके अहाँके जिनगीमे नहि आबऽ दैत छथि। अर्थात एहि पाप रूपी छाताके अहाँ अपन जिनगीसँ अलग कऽ दियौक, किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि ओ अहाँके जिनगीमे आबैत। एना तऽ परमेश्वर अहाँसँ प्रेम कयलथि, ओ अहाँके प्रेमक द्वारा नहि बचौलथि। अहाँ देखियौ परमेश्वरक काज की भेलनि? ओ अलग अवधारणा छनि। ओ पवित्र छथि, ओ धर्मी छथि, बस ओ बुद्धिमान छथि, ओ स्वर्गमे निवासित छथि। एहन झुका कऽ ओ मनुखक देखैत छथि जेनाकि ओ चाहैत छथिन, किएक तऽ ओ तऽ बड पवित्र आओर बड पराक्रमी छथि। ओ अपन हस्तकलाके प्रकट करैत छथि जाहिसँ मनुख हुनक हस्तकलाके देख कऽ एहि बातक बुझैत कि स्वर्ग कतेक सामर्थ्य स्थान हुनके कारणे भऽ गेल छनि, अर्थात स्वर्ग सेहो हुनके रचना छनि। परमेश्वर दुष्ट न्यायी नहि छथि। परमेश्वर तऽ अपन स्तर और पवित्रताके कहियो एम्हर ओम्हर नहि खसा सकैत छथि आओर हुनक धार्मिकताके ओ अपना दिससँ कहियो कमजोर नहि कऽ सकैत छथि आओर हुनक न्याय बड अनोखा छनि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।